हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब दालि पालक। ओहिके लेल हम चना दालि आ उड़ीद दालि, हम उड़ीद दालिके आइ हम दालि पालक बनायब। बहुत ही टेस्टी उड़ीद दालिके दालि बनै छै। चना दालिके तऽ सब आदमी बनबै छथिन आओर सब बनै छै, मगर उड़ीद दालिके आइ हम बनबै छी। उड़ीदो दालिके एक बेर अहाँ सब बनाकऽ देखबै, बहुत ही टेस्टी, बहुत ही स्वदगर बनै छै। एम्हर हम दालिके बढ़िआँसँ हम धो लेलहुँ। ओहिमे कूकर चढ़ाकऽ ओहिमे पानि देने छलहुँ। दालिके कभी भी बगैर धोअल नहि बनबैके चाही, कियाकि दालिमे बहुत ज्यादा पाउडर रहै छै। ओहि चलते दालिके हमेशा धोकऽ तखन हम बनेलहुँ हँ। आब ओहिमे हल्दी दऽ देलहुँ आ एहिमे स्वाद अनुसार हम नमक दऽ देब। हम आओर किछु नहि देबै, सीधे हम एहि नमक हल्दीपर दालि पालक हम बनेलहुँ हँ, कियाकि हमर रेसिपीमे, हमर कोनो सब्जीमे से किछुमे कोनो ज्यादा तेल मसाला सब नहि रहै छै, कियाकि हमर एकदम सिम्पल रेसिपी रहैए, बहुत ही कम तेल मसालाके रहैए, यूज करै छी। आब हम सीधे दऽ देलहुँ। आब हम 4सँ 5 सीटी लगा देबै। एम्हर हम तड़काके लेल सेहो तैयारी कऽ लेलहुँ। एम्हर हम प्याज, टमाटर, हरी मिर्च, अदरक, लहसुन सब हम काटि लेलहुँ। एम्हर हमर दालि भऽ गेल छलै, हम बन्द केलहुँ। एखन कूकर खोललहुँ हँ नहि। एम्हर तात हम तड़काके तैयारी कऽ लै छी। एम्हर हम कढ़ाइमे सरिसो तेल देलहुँ आओर जीरा सब आइ हम नहि देब। आइ हम पीरा जे सरिसो गोट होइ छै ओ देलहुँ हँ आओर अजमाइन देलहुँ, जमाइन जे होइ छै से जमाइन देलहुँ। अब जे हम प्याज, टमाटर, लहसुन, अदरक काटने छलहुँ ओ दऽ देब। कोइ भी सागमे हमेशा जमाइनके तड़का लगै छै तऽ बहुत ही टेस्टी होइ छै, कियाकि हमेशा जमाइनेके तड़का देबैके चाही साग सबमे। एहिमे हम टमाटर प्याज देलहुँ तऽ आब लगले हम कनि हल्का नमक सेहो दऽ देब, कियाकि नमक तऽ हम ओहिमे दालिमे देने छलहुँ, मगर कनि आओर एहिमे दऽ देब, कियाकि टमाटर देलहुँ तऽ टमाटर गलैके लेल ओहिमे हल्का नमक चाही। एम्हर हमर दालिके आब कूकर खोललहुँ, देख सकै छियै हमर दालि एकदम सिद्ध भऽ गेल छलै, सागो सब एकदम सिद्ध भऽ गेल छलै। एतऽ चाहबै अहाँ सब तऽ मिला सकै छी, मगर हम मिलायब नहि, कियाकि हम अहिना करछुसँ मिला देबै, हमर सब मिल जायत, कियाकि हमर बहुत ज्यादा सब दालि सिद्ध भऽ गेल छलै। एम्हर हमर तड़को सेहो जलि गेल। आब अहाँ सब एकरा चाहबै तऽ दालिओमे ई पलटि सकै छियै, मगर हम दालिमे नहि पलटिके हम दालिए एहिमे कड़ाहीमे दऽ देलहुँ हँ, कियाकि 1-2 मिनट तड़का साथ दालि खदकि जायत तखन जाकऽ हम उतारि देब। हमर दालि देख सकै छी कतेक सुन्दर कलर भऽ गेल। अहाँ सब हमर प्रोफाइलपर जायब, वीडियो नीक लागैत है तऽ लाइक, शेयर, कमेन्ट करब। जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी ओ चैनल सब्सक्राइब कऽ लेब आओर वीडियो नीक लागैत है तऽ शेयरो कऽ देब। आब हमर दालि एकदम बनिके तैयार भऽ गेल छै। एहि उड़ीद दालिमे एक बेर अहूँ सब बनाकऽ देखबै, बहुत ही टेस्टी बनै छै, कियाकि ओहिमे किछु नहि छै, साग सीधे नमक हल्दी छै, बहुत ही फायदेमन्द साग होइ छै। एक बेर अहूँ सब ट्राइ करब।